जंगल सब लागल छै। हमर पुतहु जे छै भरि दिना ऐसन फैशन में लागल रहै छै, एकटा घर के काम काज करे के नामे नहि लै छै। भोरे एक भोरे उठै छी, अंगना घर साफ सुथरा सब कैनाइ, फेर बर्तन बास सब मजनाइ, आ तकर बाद फेर सब्जी काटै छी, तकर आटा सानि कऽ आ तब उठबै छै जे कनिया ये कनि रोटी तरकारी बना दियौ, ओहो पर आफत। ओहो ए हमरा बुते टाइम नहि, हम आबै छी, हैया ई करै छी ओ करै छी। लगै छै कते महाराजा के बेटी छै जे ऐसन फैशन में भरि दिन लागल रहै छै। ये हाँ माय देखियौ ये हम आबै छी कनी बड़की दीदी लग से। बड़की दीदी लगन जे अहाँ जाइ छै से करती अहाँके शरम होइए। साउस घर के काम करैत रहतै, अहाँ जे छै से टंडेली टूट के नहि बुलबै अंगने घर ने। ई पुतहु के शिक्षा भेलै जे अंगने अंगने घुमै लए जाइ छियै। जकरा घर में साउस जब रहबे करतै तऽ पुतहु के खटने कोनो जरूरी छै? चुपचाप बात एने सुनू, ई हम जेबै अंगने अंगने घुमै लए, कतौ बैठै लए उठै लए, बूढ़ पुरान भेलियै कि अहाँ आइ बियाह कऽ गेलहुँ ना काल्हि निकलल घर से, कुछ लाज शरम नहि होइए अहाँके? अहाँ जे बूढ़े भऽ कऽ जे बूढ़े बूढ़े खाली घूमबे करबै तऽ जवान की घरे में रहतै आ बुढ़िया मंगला अंगना अंगना छुलकाइ बनल फिरतै? आँ जे काज ये से काज करू, मुँह जे छै मुँह लगन जुमा लगेने बंद करू, नहि तऽ बहुत खराब बात मुँह नहि लगाओ। हम मुँह लगबै छियै तो दिन का नहीं फेर पटक के डाँड़ तोड़ दे। आइ हमरा पटक के झाड़ू लगा, पहिले झाड़ू लगा। तोर बड़का तोर बाप के ना कर, झाड़ू बाप के ना कर मेलियो। हां हमरा बाप के आ तोरा बाप के भीख मंगनी आके बेटी बैठे ले, एगो पटिया ने देलको पिए ले, एगो लोटा ने देलको खाए ले, एगो थारी ने देलको, आ से गाल तू एते को बोल भी गे भीख मंगनी आके बेटी। हां देसी बुढ़िया मुँह के त कपार फाड़ दो। यह झाड़ू से झाड़ के रख दो जब भी अंगने अंगने तो अंगने अंगने नहीं जाइबै, तोरा डर है घर के काम कर नहीं जाइबै। ये दाई के दाई सब काम नहीं करी तब केना लगै छै जे ई साउस हमर गेलै घुमै ले आ पुतहु अंगना घर के काम करै छै। देखो भगवान केहन हमरा जे छै से पुतहु देलकै, सबके देखै छियै टोला मोहल्ला में पुतहु के जे साउस के एक रत्ती जे छै से एकटा झाड़ू नहि छुअल छै, कहूँ से आबै छै तऽ माय ई काम नहि करथिन हम कऽ दै छियै। पुतहु जे छै से दतमनि तोड़ि कऽ दै छै जे मुँह धो लेत, फेर पानि चला दै छै कल पर जे नहा लिअ, कपड़ा धो दै छै। हमरा केहन जे छै से पुतहु कपार में सटि गेलै से नहि जाय। भरि दिना रहै छै घूमे तऽ हम घर के काम काज करैत करैत हम मरि सराय छी। आँय की बनबै, कथी बन बनाइ छी अकेले अकेले? रे हम कथी बन बनाइ छियै? देखी तऽ अंगना घर में एते मोट लागल रहै छै, एक भोरे उठै छै सब काम काज करै छै, आ तोहर बहू भरि दिना सुतल रहै छौ, सुति कऽ उठै छौ तऽ ने मुँह ने कान ने दतमनि करै छौ, ऐसन फैशन कऽ कऽ चलि जाइ छौ कतऽ कहाँ घुमै लए। कतऽ जाइ घुमै लए? कतऽ जाइ छौ घुमै लए से तू नहि जानबही रे। तो हम की जान गेलै कि हम अंगना घर में रहै छी, हम ड्यूटी करे वाला आदमी, काम काज करे वाला, हम इहे देखत रहब जे कतऽ जाय नहि जाय है। तऽ तोरा ई बात तऽ हम तोरा घर में तू रहै छी, तू गार्जियन छै, तू किया ने ओकरा पर ख्याल रखै छी जे कतऽ जाय नहि जाय, हमरा भेलू कतऽ उठे कतऽ बैठे है? हमरा भेलू करै छौ। परसो नहि बजलियै तऽ एहन डंडा मारलक जे हमरा डाँड़ अखन तक नहि चलि रहल यऽ, अखन तक दर्द करि रहल यऽ, आ तैयो हम काम काज केना करै छै। तोरा नहि भेलू करे? कहाँ भेलू करै छै? हम साउस रहियै, हमरा नहि। कहाँ हौ कर मौकी गेलौ कतऽ कहाँ घुमै लए? घुमै लए गेलै? हां ठीक है, ओकरा आबे दी तऽ ओकरा नाना से भेंट करा दै छियै, आबे देखियौ तकर बाद की भेंट करेबै। हमरा तऽ घर के कल्ला बना कऽ जे छै से राखि देलक हन बजर खसनी, एक रत्ती नहि। बाप रे बाप, कखन हम जे छै से खाना बनैयै, घुमकड़ी घुमि रहल छै खल्ली। हाँ आब अलियै हन बड़का टंडेली कऽ कऽ, आँय अफसर छै जे गेली रहए ड्यूटी बजबै लए गे। हाँ एक से बेर कहै छियौ लबर लबर तू हमरा साथे ना कैल कर। हम लबर लबर करै छियै एक रत्ती जुमान लड़बै छै तोरा एक रत्ती लाज शरम नहि होइ छौ? लाज होतै तोरा? लाज नहि होइ छौ? थुथना पकड़ के झाड़ि देबौ। तू लगबै छी? हम लगबै छी मुँह गे? तू ना लगबै छी? लाज शरम नहि होइ छौ? जो घुमै लए जतऽ से छै ततऽ घुमिहे। ओना नहीं बुढ़िया मुगी मानते बेहाया डाँड़ तोड़ लियै से भूल गेलै आइ, लेकिन जो जतऽ से अयलहुँ ततै जो, जो ओतै रहिहे। तोरा की बुझाइ दै छौ? बुझा मौगी सब एते लड़बी, एते लड़बी, एते लड़बी दै छौ, दै छौ, तोरा की बुझाइ दै छौ गे? बेटी तू हमरा तोड़ही। गे तोरा छोड़ दो बाबू एहन जे छै से भाई काटे नि ला शरम नै होय छै की हां केकरा से पर केकरा बेटा पर अभी हमरा से बेटा पर दाहर आबि छै मर जतौ तोरे तोरे घर से भाई मरतौ बाप मरतौ सब मरतौ तोरे सब मर जेतौ हां हमर के ससुर मरतौ गे तोरे भाई मरतौ बाप मरतौ सब मरतौ रोटी कम क देबो खाइ ले कम गे बड़ ताकतगर भेल जाइ छै तोरा देखत भाई काट नहीं छै की बुझै छै के तू देख घर घर देखै तोरा तोरा छोड़े वाला छी हो तोरा ना हम छोड़े जो जो ना देब भाई ना देब गए केना जेबी भाई जो भाई डाही बेटी गे कोन बात के हल्ला होय कथि ला मार पीट तू पूछी बाहु के ई अंगने में तोरा जे कहली रे घूमे पर होय छौ भर दिन एकटा घर के काम काज नहीं करे छै भर दिन हम घर के काम करिए भानस बनाइए पेट में कारण करिए पछली क दिए कहां जाय छी तैयार उयार होके भिनसर निकल जाय छी पूछी मौगी के कत गेल रही माथा दुखाय छले त गेली दवाई तो पूछे ले गेटा के ओ लायो त चोरी के मार मार लगन रे गे रे खेलरी केना गिरगिटी ने तुरंत रंग बदल गेली रे साथ खेलरी लाज नै होय छौ रोज के दवाइये ले जाय छी देखियो के ना करे कोन एकरा बीमारी भेले छै कोन पेट में दर्द उठै छै ई मौगिया रंग बदलै छौ रे दवाई लाबे गेल छलियै हां कहि दवाई देखबै ले का दवाई सैद गेलै उ दवाई रास्ते में खा लेलको नहीं सैद गेलै मंगला तोरा एहन के मौगी पर है तो जे देखिए एक दिन माथा के सबटा केस जे छै से बेच देतौ कान वाला आर चुन चोर तलक हम छीन न छोड़ देली बुढ़िया तू हमरा बहू के कुछो नहीं कही रे बाजार ज्यादा मार खसुआ मारलक तोड़ देलक पाई यार देखो देखता आगे किया मारली गे रे मुरी मछरा हम मारलिए भरि दिना काम काज करै छै हमरे तू अथी करै छै रे एक दिना तू पछतै है जे माय हमर की कहै छले आय आ तू जे छै से हमर बात काटै छी रे ए कहां जाय छी घुमे ले पहले बात कहां जाय छी सही से अगर बहू के बात अथी बात के कही न त कहां जाय छी घुमे लगे सही से बात भैया तम कहि रहल छी बाकी दीदी त कथि कर जाय छी त से से मन न करे देखी। से से मन न करे। देखी लगा ठकुर दे बढ़िया खूब का दे से से ने मन भरे राही के बेटी एकदम माथा अथी कऽ के रखै छै मार खूब से से तोरा मन ने भरे जगने अगने तू बोआल घुरे छी छुआल घुरे छी गे हां आर के त बेटी पुतौ है कहां अगने अगने जाय छी छुआल हमरा से त भीड़ जाइ छी आब जे छै से सैं से भिड़ी ने दै छौ कल्ला पर मसाला पीस के देतौ बढ़िया से रगै जो ने ये हम ड्यूटी की जाय लागल हन चसै गेल हन पड़ै गेल अगने अगने सुती पर चटी छुआल घुरे है ये कथी का भूख रहे हो एकटा घर के हाँ? काम काज नहि करै छौ भरि दिना रहै छौ घूमै पर रह फरियाबै छौ हमरा बात के तो विश्वास नहि करै छै रहिया मौगी के हमर बात मान के धोजो के आरती उतारै छै एकरा बाप के हम फोन करै छी तब एकरा बाप के फोन क के तकर बाद अथी करै चल चल अंदर चल अंदर चल